गे सब दिना कथी लए माछ आनै छी रे तऽ माछ नहि खेबै खानै छ तऽ तोहर बाप बेचलम छ तऽ हम कथी करबो आइ तऽ हमरा आर बेल में रहबो अब तऽ हमरा तो भी हाँ हमरा बाबू पार्टी में यबरी दाबी तोरा चोट देलको हमरा तऽ गुदाने नहि छी आ तोरा कोइक से जनमल आ धिया पुता सब जे तोरा मुंह में लगाम देतो ओ मन ठीक हेतो तोरा आर की हां जाओ नहि खेतै नहि खेतै की भए जेतै अब तऽ हमरा बाबू पार्टी में हां जो रे चल हारी आनो के लेबै चल अरे रुक जो रुक जो कथी आनल जाइ छी हारी आनो भी ने भी हां ला पागल भए गेल छी रे ला ए पागल नहीं ठीके छै पागल नहीं तोरा पे धिया धिया पुता सब लागल रहत अहीं तऽ सिखा देने हेबी अहीं सिखा देने बे माछ के बेटा छै कते तू कुकर हरान के में जन्मे नहीं हाँ दे दे रे छोरा मारबो ना देखै छी या माछ लगा देबो अखनी लैया लेबी हाँ, बाबू राख। रे पागल भए गेल छी रे दे दे कुकर लेबी लैया रख एतऽ रख एतऽ रख एतऽ रख रे बुआ रख ओहिमे से कही की लेती एम से की लेबी दुईटा के लेबै कोन गे कुछ कही ना गे रात के हम देखलिए पट्टी पढ़ाइत रहे वएह सिखाने से तै ओना ओना करै छै ई सब रे पट्टी पढ़ाल कोन रात के रे जनमल ए जनमल हमर छियै तऽ हमरा पार्टी में नहि रहतै तऽ माछ खोकी सबके पार्टी में रहता तऽ माछ खाय वाला छै तऽ खेतै ने माछ माछ नहीं अहाँ अपनो नहि खेबै धिया पुता के खाय नहि देबै अहाँ बौआ रे की तोरा आरके माय ला सुतै के कोनो जरूरी नहि छै अच्छा हमहूँ नहि सुतबै हां अपना आरके तीनू बापू देख छिना सुतबै ओहि माछ खोकी सबके अलग में घर बना देबै सब जाति लए लेलै ई। रे बाप के पार्टी में जेबही आ दूस दूसरा जे उठा छै तऽ चलाबै छी माय लगल नहीं ए जखनी चल जाइ छी बाप लगल मछकोकी सब तऽ जे बाबा उ नहि खाइ छै तऽ भगवान के होइ हाँ वाह देखै छियै मुँह मारबे करबै हाल हमरा से ठीक नहि हेबी जब जे माय बाप जे धुसै छौ तखनी तऽ माय गे बचा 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 कहि के आबै छी तऽ कहबै ने कहबै तऽ दुनू तऽ भगवान छियै तऽ भगवान नहि छै तऽ हमरा आर कोना केना कहै छी कतना कहै छी कि जे हमरा आरके भिन्न रहबो तऽ माछ ए खाइ छी कही ने माछ खा कऽ हैवान बनल छी हां माछ खा के हैवान बनल छै एकटा रूम ई रूम तऽ आर वाला उ सब हमरा आर के छी हाँ वेरी गुड कस्तो राम्रो मेरो बेटा इधर आ रे सिखा के पढ़ा देना छौ देखै छी कि नहि है ना सुन एकरा आर का जे छै भगवान के घर में बास नहि हेतै देखी तऽ जीते जीते माछ के जे काटे छै आ तू ओकर बेटा छी आ तोरा जे कोई काटऽ लगतौ तऽ केना करबी तऽ कान कानवे ये दुनिया में खाली अहीं दास वैष्णव छी आर कोई नहीं छै दास वैष्णव बहुते जे देखलिए कहाँ कहलकै हे साउन में जन्मले नरिया भादो में ले बाढ़ि कहलकै एहन बाढ़ि कहियो नहि देखलिए से छी तोरा आरके दुनिया में कते के देखने छियै घर वाला दास वैष्णव रहै छै तऽ मौगी के सब कुछ आनि के दै छै खाइ लए से मरद नहि छियै हम नहि छै आ मरद ने बरद छी आ मरा तऽ मरा धियो पुता के वएह सिखा देलकै रे एकरा इतना नहि सोचै छी रे ए 9 महीना पेट में के राखली जन्मेली पोसली आ रुक रे रुक रे 9 महीना जन्मेली पोसली पालली तोहर कहल करना चाही ने हमर कहल किया कर हम सत पची सिखा देने बे कोने हेबे तोरा साइकिल आनि देबो तोरा घड़ी आनि देबो तऽ वएह चलते चढ़ा देने छौ माथा में। अरे हां ओहिमे से फाट फाट के जल्दी ओकर आ फाटिए ले हां फाट कोन लेबी हमसा बच वाह, पागल भए गेल छियै ये पागल नहि गे रात हाँ। फटबै हम कथी ले फटबै रे नहीं हमरा लगते छै सब कुछ एक के देबै ने उठ कर का करी देबै कलकत्ता के देबै के कही वो तोहर लेबी तऽ उ माछ करिए देली उ सब राख तू हाँ रख हां ना बुझल हमरा दुन लगते कही रे गर्दन है देखी तऽ गर्दन जे काटे छै गर्दन जे काटे छै ए एकरा जखनी निकाल के तखनी मरि गेलै तऽ गर्दन काटबे के ओकरा की होइ छै ओ अरे की तू ओहिमे के राजीनामा देबी कि ओहिमे के कोन के हम कोनो को ना देखलियै है। एखन का छै बियाह टा उल्टे पुल्टे बजऽ लगै छी पकड़ल हा नहि तहन ओ रे एहि दुनू मे के राजीनामा देबी ने तू हां कई सदा के लागी तोरा विदा भेलो सदा के लगी तोरा विदा भेलो अरे छौड़ा जन्मे के एते टाका कर देलियो अखनी के छै राजीनामा हर तोरा मिल गेला दोसर में मिललो रे कहीं हम हाँ, जन्मावे मिललै। तहन रियो खच के माथे लगा देबो कहि दे छौड़ा चढ़ा बढ़ा के संकेत दिन छै अहीं के देबे अखनी इहे ला हे दीदी हे तोरा जे हमरा छै लगै ने। छौ उ तेसर नंबर के जे छौ छोटकी हां वएह ई सबके चपट्टी पढ़ाने छौ वएह ई सबके फुसकी हम देखलियो रात के सबटा बैठ के गुदुर गुदुर करै छलै गुदुर गुदुर नहि हा तोरा आर के फुसुर फुसुर नहि चलतो अच्छा तोरा आर के माछ को अलग मारो अगो बाबू हैया, देखिए लो। मैया गो दास वैष्णव के घर में ई कथी ला पकबै छियै कभी कभी कथी छै रथोली कभी भए गेल छै, देखा कभी के नहि सन पे हमरा सब की खेबै की भुखले रहबै तू सब खाय नहि छ डेली डेली एना किया पकै छियै खाय के मन होइ छै तऽ खाय छी अखन बात करबी कि ना करबी नहि करबै कथी ला करबै रे ले ई यार रूम मौगी चल सब आनले अपना सब ए, सुन है बुआ रे ए दुनू टाका जे छै से अलग कए दही। ई तोहर छोटकी माय छियौ। जहिना ओहि माय के माया प्यार दै छी तहिना एहि माय के दही। पकड़ तऽ भरि पाँच का। अपना पकड़, से पकड़। के भुखले रखते ओकरा कछ मिया रे हई। ए ए क्या मारे छियै? बाबू ना। अरे कान। बाबू नहीं कान नहीं कान नहीं कान नहीं। ए माछ खातिर घर परिवार में झगड़ा हेतै, घर परिवार में कलह उठतै, लेकिन दुनूटा माछ खोकी नहि छोड़बी तू से ना। राक्षस के छै ई मौगी सब, राक्षस के छै। भुखले रहबै अपना सब डरते रहबै। हां वैष्णव ये उमर राखू, उमर राखू, उमर राखू। वैष्णव के घर में ई सब नहीं चल छै, बुझलियै? ए मनुष्य के भोजन जे दालि भात तरकारी घी पापड़ अचार दही दूध, आ ई हरदम डेली माछ आ मांस। यहाँ पर के ना राक्षस सब झुका लागै पूरा घर बर्बाद कऽ देलक। ये उमर घर मुही न तो ए पकड़ के एक महीना ना आबै छै, एक महीना देखी ना, बुझल देखी ना, चुड़ैला झुका लागै छै ई दुइटा के। अखन कट कर दुना मुकिल भेलै ले कतऽ जल्दी। से आनलियै हे ई दुइटा के? आ सुनो। हां ए ले पकड़, ई पकड़, पकड़ रे बुआ। जो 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 पकड़ जो। नहीं नहीं नहीं। नहीं नहीं आप से नहीं है तू। पकड़ाइल ए, चल। आर के सब नहीं रे, रुके बुआ, रख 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 रख। सब दिना आर एतबे रमा कोठलवा करते जे कतेक दिना एना एना कचर बचर सब दिना। यही कहू त जकरा खाइ के मन छै त आनि के खेते नहीं घर में। आनि के खेते कम से कम छोट छोट बच्चा सब ये जब बुझै छी कह कह ई सब वैष्णव छै त कथी ले दोसरो के धर्म के बर्बादी करे छी अहाँ सब? ये बच्चो सब खाइ छै ये। बच्चा सब, ए बच्चा हाँ, सब। बच्चा सब खाइ किया छै, कहिए खेते? तोरा सब खाइ छै माछ मछली? ए रो। ए रो। ए क्या मारे? ए, होता रहो, ए। उमर रो, उमर। देखो बच्चा में भगवान के वास होइ छै, बच्चा झूठ बाजिए न सकै छै, बुझलियै? आरो अपन इच्छा पूर्ति खातिर बच्चा के दोष दै छियै। बच्चा किया झूठ ने बोलते? राइतो में त कह रे बाबू तोरा हमें साइकिल किन देबो, बाबू तोरा हम ई चीज आन देबो। ए! बापे के माछ जे दिना खाइ तो छै त भाई। कहत रही हमरा बड़का गाड़ी किन देबो, बड़का साइकिल किन देबो। हाँ। किन देबो? हाँ। किन देबो? तो किन देली? हाँ। अच्छा रे, अस्थिर अस्थिर हाँ कहू त की भेलै? माछ खा के जे दुनूटा सुतै छै, हाँ। सुगर की फोप काटैत रहै छै तेना फोप काटै। घर में ए रहू ना। घर में मर्दाबा छै चौकी पर सुतल छै तकर कोनो परवाह न। हाँ। राक्षस खानदान से आयल छै ई सब। अहाँ के हम ए, रो, सुनै रो। सबके आनलियै घर में। ई देखो ई तू सब केहन बतरनी चले? नहीं, नहीं। देख के दुए भाग देख के दुए भाग। कथी त हल्ला है जे अस्थिर आप दोष दैयै? अस्थिर हम फरियाद है जे सब अस्थिर हो। कथी के हल्ला भेलै? ये देखो हमरा आर माछ आनि के खाइ छियै। त कथी कहते कि नहीं खाइ हाँ, ला? ए बोका के के निमंत्रण देलकै? अच्छा अस्थिर हो, आबे अस्थिर के हो। बात नहीं काम। सब ए कम से कम हमरो बात तो सुनू कनिक। आर के खाय के इच्छा ये खाओ, जे नहीं खाय वाला छै ओकर धर्म के बर्बादी नहीं सब करू। लोहिया के घटमा घर के देलकै जे सबटा बर्तन अच्छा छै ई। ऐसे नहीं हेतै। दुनूटा माछ खाउ की ए, सब? रहो। अपन किन कानून अलग से? देखै छियै बुझलियै? सुनू विवाद नहीं करे जाओ। आर के खाय के इच्छा ये खाओ, लेकिन जे वैष्णव आदमी छै ओकरा पहिले बना के खाय ले दए दियौ, तकर बाद अहूँ सब बनाओ अहूँ सब खाओ। ई हमार त कोनो परवाह है न छै खेलकै घर वाला कि नहीं खेलकै। अच्छा परवाह करते नहीं, सब तामसी भोजन के हमरो इफेक्ट छियै भुखले की? रहै छियै। अपना त बना त थेबी दुनू त थे ने त। तोरा त पैसा लगै नहीं छै, चाटे लाबै छी चाटे ला। अच्छा रहू ने, रहू ने, बच्चा छै ओकरा नहीं खाय के इच्छा छै त कथी ले जबरदस्ती कराबै छै? अहाँ सब खाय के इच्छा है खाओ, लेकिन एना घटमा घट नहीं करू। आ देखू सबके भला एही में हैत। ऐसे की करू जे वैष्णव आदमी पहिले हुनकर खाना बना दियौ, तकर बाद अहाँ सब बना खाओ। एहिमे से छै ने बरू ई मछा ई लोहिया जे छै एकरा मछा बना लिअ, बना के फेर एकरा अलग में राखब। एना सब दिना विवाद नहीं करे जाउ की जेठना शांत परिवार रहै छै ओठना भला होइ छै सबके। एना विवाद करबै तऽ हाँ, दोसर राम नाश नहि लाल। करत। लड़ाई झगड़ा करे में न रहे छै, माछ मांस खाइ छै, तामसी भोजन खाइ छै हरदम। हमर त कोनो वैल्यूए नहीं छै अच्छा बाबा। वैल्यू देतै आब कहलियै ने। देखली भोला उठे खातिर दुनूटा को। हाँ ए, नहि खेबै। ले तोला ने। क्या मारै छै? नहीं मारू बच्चा सब, नहीं मारू। हमला बुझाइ दे छोला का थोतका में कि तो खिया के अगला ए, उल्टा रहू ने सीधा किछो पढ़ा खिया देलक। देलकै। बच्चा छै सही बात कहै छै, कथी आ खिया क्या देलकै? झगड़ा लगबै छियै? हम धधला लगबै एकरा छियै। पैसा नहीं ने लगै छै माछ आने में। झगड़ा लगल कुटनिया ए रहू विवाद नहि करू। जब खाय ए रहू अस्थिर अस्थिर। एहि दिन आब सुनू। एहि दिना तहावत छै जनमेल के कौआ थुकल दे कोयली। कहतै ने। अहाँ का थुकल दे अच्छा कहतै ने व्यवहार केहन छै व्यवहार। सुख के बात नहीं छै। व्यवहार अस्थिर का रहू ने। तोन बात है। ए रहू ने, हम झगड़ा शांत करै छियै आरो झगड़ा के बढ़ाबै छियै। अस्थिर रहू ने। ले आते जो ऐसे छै ने अहाँ सब अलगे बनाउ, पहिले इनका सबके खाना बना खुआ देब तै पछाड़ी से बनाउ आ ओ मछा बर्तन के अलग राखब। एना विवाद नहीं करब। ठीक भेलै। हां हाँ। बढ़िया बात कहलिए। आब जे छै से हमरा आर का चारू प्राणी कोनो काम न करबै, ई सब खाना बना के खिएते, हम आस करबै अपन किछो। काज तऽ सबके मिल के करऽ पड़त, ओना देर रखने रहबै नहि हेतै ने। नहीं, लेकिन सुनू आब ना, मछहा खाना हमरा आर के बना लेबै आ दसी खाना अहीं सबके बनाल पड़त। हाँ, उ जे छै छोट नहि नहि, ओना नहि हेतै। बियाह कतऽ भीड़ हेबै? नहीं नहीं, वो तो भीड़ रहू ना। हमको ए, कम से कम बुझो ना बात के रे बौआ रे, बात के बुझो ना। पहले बना देबो संग। देखू, वैष्णव आदमी के खाना साखटो आदमी खा सके, लेकिन साखट आदमी खाना वैष्णव आदमी नहीं खा सके छै। ए, पहले वो एकटा बात कहू तऽ, हम ए, जो भाई कनिया छियै ना। हाँ, चुप कर। छियै। ए, हाँ। लोग जब माय के कोख से जन्मै छै तऽ वैष्णव ने जन्मै छै। हाँ। ओहिठिना आबि कऽ माछ मांस खाइ छै। हाँ। तऽ वैष्णव बड़ा भेलै कि माछ खास खाय वाला बड़ा भेलै? वैष्णव बड़ा भेलै। तकरा से कहना चाहिए। वएह बात के ए, अच्छा रो रो। बैठनाव ए। ए, रुको। हे रामलाल भैया, बैठनाव बैठे गो होइ छै, शाखा तऽ 60 गो होइ छै। अच्छा रो, तोरा ओ तऽ माछ कहानी खाय के में छौ, छै। तोरा तऽ किछो लगै नहि छौ। मीठ मीठ बात बोल के सबके पति आदमी के अच्छा, झगड़ा बोलू लागले ना। रहत रहू। अपना अच्छा ठीक छै, इहो छै ने, खाना में इहो बनबै ला साथ देतै वैष्णव खाना में, आ मांस मछली अहाँ सब अलग बनाउ। आब एना विवाद नहि करब डेली के, बुझलियै? ये याद राखब ई बात सब। लिए हेतै, मिल के रहब सब कोइ। करबै। चल। हाँ। चलू चलू चलू। नहीं दीदी, नीक से छिल के बनाते एकरा। मत कहो कि अरे बढ़िया तऽ बना, बुझलियै? आ पेट में छै ई नितला। अरे बाप ले, ई पेट में छला। हाँ, ई फुलले जोका लगै छै। तब माछ खाइ छै तऽ एना फूल जाइ छै लोक के। नमस्कार ये भैयारी, दीदी, बहिन, काका, भैया, भतीजा, अपने सब वीडियो देखै छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करै छियै? अगर नहीं बुझलियै तऽ एहि साइड क्लिक करियौ ने, अपने चैनल सब्सक्राइब हेतै, तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलतै देखै लिए। यौ, हमरो आरके खुश रहब, अहूँ खुश रहब।